भगिनी ये बौआ ये एते सवेरे सवेरे ये कथी भेलो चुप ना नहीं कान मामा भौजी हमरा घर से निकाल देलकै और भौजी बर्दाश्त करे हम तो वही दिन बुझ गेलिए जे दिन हम तोरा से भेंट करे गेल रही और रास्ता में भेटल रहे वही दिन तोरा भौजी के हम देख लेलू केहन हरकत करो से हमरा यहाँ तक कि गाड़ी बात दऽ देलक तही दिन हम बुझी कि तोरा कते दशा उ करैत हो तू से चुप अब हमरा लग चलि एले हन नहीं कान अब अहिए रहिए बुझले चुप भगिनी नहीं कान आ मामा के शरण में आयल छै ने कोनो चीज के तकलीफ नहीं होतो आ एकटा बात कह तो भगिनी कैला तोरा उ घर से भगा देलको ह? मामा हम सब धंधा करे चलिए हाँ हाँ एकोटा धंधा नहीं करे दे चलिए भौजी के हाँ हाँ हमरा कहते के जब हमरा घर में जे रहबे ने हाँ कमा के या तब ओहि घर में रह देबू एना तोरा नहीं रह देबू कहले तोरा बास उने नहीं होई देबू तोरे ला हमर घर वाला गेल कमाए आ एक दिन मामा ने हमरा घर से निकाल देलक हम घर से चलि गेली आ तऽ एक दिन काम करे ला गेली ने तऽ काम करली आ बाबा उ नहि 500 रुपैआ हमरा देलक आ हँसिते खुशते घरे गेली हम आ तब कहली भौजी लू ने हम कमा के अयली तऽ हमरा आब दशा नहि करबी नहि तैयो बड्ड मारि मारलक आ पैसा छीन लेलक उ ओहने है पैसा के कहियो आँखि नहि देखने है तोहर भाई ओते विदेश में कमाइ छौ तोरे लागी हर दिन हाल खबर तोहर पूछित रहै छौ आ तोहर एकटा बात जानकारी तोरा भाई के नहि होइ दै छै कहियो तोरा फोन में बतियाइ देलकौ नहि बतियाइ दै छलै हमरा कहै सब बात तोहर भैया कि कहियो संजू से हमरा बातचीत नहि होइया आ तोरा एहन दिन दशा करै छौ से उ हमरा सब दिन कथी कहै तोरा एहन दिन दशा लगेने हौ लेकिन उ अपन तोरा भाई के कथी कहै छै कि हम बड्ड नीक से रखै छियै कपड़ा लत्ता कीन दै छियै ई कऽ दै छियै उ कऽ दै छियै भगिनी हम तऽ कहै ला कहबे केली तोरा भैया के तोरे भैया रहे हमरा तोरा ला पठेने से ओहन गाड़ी बात दऽ के हमरा पठेलक चुप आ भगिनी माँ के चंडली उ किया न भागली नहीं भागली वो तो एगो औरत है ना हमरा कहते कहते रहे तू तो अपना मतारी से खा लेने छे गे भगिनी कि ओकरा माया प्रेम तऽ हेबे नहि करे दरेग कि की होइ छै भोरे भोरे घौना पसारने भगिनी है दैया ई केना चलि एलियै एते भोरे भोरे एतऽ कथी करला आब चलि एलै तऽ अहिये रहतै आब ताहि लागी एलै अइये कथी करला रहतै मतारि बाप के तऽ खाइए गेल है आ भाई भौजाइ ला गुजारा नहि भेलै तऽ अइये भाई कऽ चलि एलियै ये ओहन बात नहीं बाजू बुझली कि नहीं आय ई अपना बाप मतारी के ई खा गेलै कि वो अपना मौत से मरल रहे आ ई टूघर टापर है एकर भौजाई एकरा दुख द रहल है खाए पिए नहीं दै छै घर में दिन रात मारे छै तो ओहि दुआरे हमरा लग चलि एलै आ हमर एगो भगिनी है तऽ कथी एकरा बेलगा दियौ हम चाइले होती तेहने तनी बिया लगा देतै भौजाई गुजारा तऽ होबे नहीं करत होते है। मुंह छोड़ कहले नहीं होती तनी बेला देतै हे अहाँ अपन मुंह बंद कऽ के राखू कथी ओकर चालि खराब है से अहाँ के देखलिए ने सुनलिए पहिले ही फदका लारऽ लगै छी अहाँ हे अहाँ के कह दै छी कान खोल के सुन लू हम एतऽ नहीं रह देबै तऽ नहीं रह देबै अहाँ अपन मने नहि रह देबै आँय हम एकर मामा छियै ई हमर भगिनी है रहते घर में तऽ रहते एकर भौजाई नहीं रह देलकै ने लेकिन एकर मामा रखते देख लै छी हमहूँ अहाँके अपने मने केना राखि लै छियै आइ घर में रहतै तऽ एकेटा शर्त पर रहतै से बात बुझि लू कोन शर्त एहन अहाँके बड भारी शर्त हबे एहि घर में रहती तऽ एहि घर के काम पूरा नौकरानी जकाँ करतै तभिए रह देबै एना नहि हम रह देबै मम्मी अहाँ जे कहबी ने से हम करब अहाँके पूरे काम कऽ देब अहाँके एकोटा काम नहि करय पड़त मम्मी हमरा रह दू एहि घरमे अहाँके गोर लगै छी हाँ हाँ ठीके है रहू हे एकर बात में कथी भगिनी तू पड़ै छै चल घर में सब काम उहो करते कि दुनू गोटे मिल के करते हाँ हाँ कहिए देबै से हमहूँ देखे लेबै भोरे भोरे आबि कऽ घौना पसारने हब सौतीन के चक्कर में हमरा चौरी घर सब करऽ पड़ैया। भगली कतऽ ने कतऽ छिछिया कऽ घर से की निकालि देली सौतीन के, घर से भागल बा। आ जाहि दिन जब पकड़ा जेतै सौतीन तोहि दिन चुरकी पकड़बे आ देबै। ये असगरुआ। हाँ। कतऽ जाइ छी हीरो बाबू बनि कऽ? देखियो हीरो बाबू बनि के न जाइ छी, कनी ओहि टोल जाइत रही। कहू ने कथी लगे यहाँ बिन बिनाते तऽ जा रहल छी? बिन बिनाइत कैला नहीं जाओ। अहाँ सब कहबै जे ओ छानरपुर वाली बड़ खराब है, लेकिन आइ हमर ननद खराब भेलै तऽ अहाँ सबके केला नजर पड़त? हे एना कथी लगे बजै छी? कथी भेल अहाँके ननद के? आइ 3-4 दिन भऽ गेलै घर से निकलला, कतऽ गेलै, कतऽ मरलै, कतऽ पजरलै, कोनो ठेकान नहीं है। 3-4 दिन अहाँके ननद के घर से निकलला भऽ गेल? हाँ। आ तब अहाँ एना बजै छी कि ओकरा खोजबै? ये कतऽ हम मौगी भाई के खोजे जइयै? सबसे गांव खोज लेलियै, जतऽ लड़गत रहे सबते खोज लेलियै, आब कतऽ जाउ हम खोजऽ? आइए ओ छनरपुर वाली एगो बात कहू तऽ अहाँ कहै छी कि कतऽ मरलै कतऽ पजरलै घर छोड़ि के चलि गेलै, अपने मने तऽ घर छोड़ि के जाय वाला ओ लड़की नहीं है। अहाँ किछु जरूर होबी ओकरा कहने तभिए घर छोड़ि के गेल होइत। हे बिना बात के बात नहीं बाजू, अहाँ से हम कहि देली। ओकरा हम कथी ठोट पकड़ के भगलियै से कहू ना हमरा। ए काम धंधा कहली ये सीखू, शादी बियाह हो तो जाके नाम हंसाब। अही बात लागी की भेलै नहीं भेलै, राते में गायब भऽ गेलै। चुप, राते में गायब भऽ गेल। हमरा नहीं बुझाय कि ओ लड़की अहाँ के जे हम ननद से नहीं बुझाय कि घर छोड़ के कुछ कुछ जरूर भेल है। हाँ ये अहाँ सबके तो ओकर भौजाइए गलत लागत कि ने? ननद कुछ करतै तऽ ओ केकरा नजर में गाड़तै? देखू छनरपुर वाली ई अहाँ के घर के मामला हवा, बेटी चाटी चुपचाप ओकरा जतऽ गेलै ततऽ गेलै पता लगा के ओकरा खोज खाज बिन करियौ। ए आब ई हमर घर के मामला भऽ गेलै ने। आ जाहि दिन में जे हम जे ओकरा मारबै पिटबै समझाबै बुझेबै ताहि दिन में जब ई घर पस के झगड़ा अथी करऽ हाँ, तो चुप। छनरपुर वाली मारि देलकै या। नहीं नहीं मार पीट के लोग समझी है कि बोली से समझी है? तो ओकरा कथी जहर पिया के समझैयै? जो अहाँ अहाँ के घर के मामला है अहाँ समटू, लेकिन ई जब समाज में आज ई बात तो ठीक न होई, से बात हम कह दै छी। गे my गे my गे कोढ़ी बा के कनी कहलियै खोसते बिनते त ई कोढ़ी बा हमरे उल्टे सिखा पढ़ा के जाय हेब। ई सौतीन जे ने कराबे से कराबे, कत्ते मरही जे ठेकान नहीं है। सही में जाहि दिन औतै ताहि दिन नहीं हम खून बकरा देली मुंह में से त हमरो नाम छनरपुर वाली। आरो आरो शिकायत करबे, आरो शिकायत करबे, आ बोल आरो शिकायत करबे, आ शिकायत करबे। खाय लागी जाइ छी ना से हम तोरा के उपकार दै छियौ, नहीं त हम घर से निकाल के नहीं दियो, बुझले कि ना? कहाँ दिन भैया से शिकायत कर दे। ये भैया के हमरा बोझ नियो, जब से हम भाई के कहबो से से करतो। अब बात करै छियै ई धचिया ही कर चुप कर जते बर्तन भाई सब बर्तन धो, नहीं राई में खचार दो तोरा से बुझरा। चुप चुप, कथी भेलुआ? कथी भेलुआ?